कहलियै माय बड माथा दुखाइया। कपार फूटल जाय। कहती पोठिया के दवाई आनि दै ला। कतऽ पठेबो ओकरा देखलो नहि हेतै छोड़ि दऽ बौआ एतै तऽ लाबि देतै भाई रे हाँ। गोर के मालिश तू बढ़िया जकाँ कऽ दही के होते लोक कहै अपन बेटा अपन बेटा लेकिन आनू के अपन बेटा माने है तऽ अपन बेटासँ बढ़ि कऽ करे अखनी हमर बेटा ऑफिस गेल है लेकिन ई कते सेवा करै छै हमरा बौआ छोड़ि दियौ हाथ दुखा गेल कते तेल लगेबै बोल कनिया छोड़ ने तू कते कपार दाब वो बच्चा के भूख लागल हेतै धिया पुता आदमी है जान कुछो बना दो ने। आब तऽ आराम बुझाइया माय नहि हँ पहिले से हल्का बुझाइ है जा कहले अहूँ किछो खेबै बना देती हम लागी हमरा नहि खाइके मन होय कुछ बोलो हम कनी देर सुतै छियै जा तू तऽ होते आराम कर जो भाई तू हाथ पर धो ले कुछ बना दे बड़ा समस्या है छोड़ी के बियाहो नहीं भेल 40-50 हजार के झटका ले गेल अब जे समय बीत गेलै आब ओकरा पकड़ के हम कथी करबै बैठिया बैठ कथी भेल छला बात केना भेलै आ तू नहि चली से रौ हैं एके गो बातके 10 बेर अंठा अंठा पूछै छी आ देख बाबू जे भेलै भेलै ओहि बातके बिसरि जो बुझला ने आ पुलिस जे निर्णय कऽ देलकौ तऽ व्यवहारिकमे तऽ मानिए पड़तौ ने देख हम सब बात बुझै छी हम दिमागमे धरै नहि छी बुझला ने आ देने कहने छला दै लागि दह ने फेरू तऽ हमहूँ पाइके ओरियान करबै तब ने आँय पैसा तऽ लागि गेलै हमरा काम है पैसाके हमरो 2-4 दिन रुक हम तोरा दऽ देबै बुझला कि नहि देख आइ दिन से फेरो एहन गलती नहि करिहन एहन सीधे हम मुद्दा करबा जाके जिलामे डायरेक्टे रो भऽ गेलै एक बाजी कभी तैयो आ 100 बाजी कभी तैयो ओतबे बात हम बुझि गेलियै आब गलती भऽ गेलै नहि गलती करैके रहै कऽ लेलियै हौ तोरा तऽ एते समझल कऽ जाति पाति के लऽ कऽ तभी तो समझलह कि नहि समझलह हे रौ हमरा बेसी समझाबऽ नहि आ बुझला ने तोहर पाइ हमरा दैके छै हम तोरा दऽ देबो आ पढ़ुआ लिखुआ अच्छा ने तू अपने लग रहिए मगर सही बात कही कि गांव के आदमी गांव तक रह गेलै आ कतऽ से आदमी कतऽ पुगि गेलै हँ ले जो जो पुग तोरा जतऽ जतऽ पुगेके छौ पुगले कोनो बात छै तऽ कहिया आबि तऽ 2-4 दिन बादे हमरा टोकी है हम पुलिस के टाइम लऽ लेने छियै 5 दिन के बाद देबै सर तऽ तू हम केना टको तऽ अपने अपने मने से दऽ तऽ तू तऽ हम टाइम लेने छियै तऽ टाइम में देबे करबो ने झूठे के तू तगेदा करी जाएगो जब तक नहीं देबह तब तक तगेदा करते रहबह हम देखी कतबो तगेदा करबे ने तऽ 5 दिन से पहिले हम पाइ देवला नहि छियै बुझले हौ एना केला करै छह हम एना करी कि हम एना करी एना करी तोरा दिक्कत हो ना पाइ लेने छियै दऽ देबो भागो चक्कू हा जो काटि के देखै छियै तोरा जे हमरो में देखै छियै खून है कि नहीं एके रंग के हाँ जो न जो वो महतारी के पढ़ाइए वो बात जो ओकरा ज्ञान दिए हमरा नहीं जो नहीं मगर जाके बुढ़वा धिया नहि पुता आबै। बड़ घमंडी सब जो कल जन्मला कि नहि आ हमरा आबै छै पढ़बै लए बात करै छी चाहे हमरा कोन मति खराब भेलै जे ओकरा घरे जाके हम पीट देलियै झूठे के 50-55 हजार नाश भऽ गेलै हमर ललिता ललिता गई हम बाबू कथी भेलो बौआ गे हाँ ये भूल जो भुला के छोड़ दी शादी ब्याह वाला बात नहीं आप कर कथी भेलै से ओकर माय नहीं माने वाला भेलै बुझला ने हमरा सीधे बात चात कऽ के घर से कल के चलि जाओ की भऽ गेलै बाबू नहि भेलै तऽ ठीके है ने एगो बात कहै छियौ कथी भेलो से कथी हेतौ बंधारा वाली छै ने हाँ से भड़का देलकै ओकर माय के कान भरि देलकै ओकर माय सीधे कहै छै आब नहि करबै तऽ नहि करबै तोहर बेटी खराब। बनतारा वाली हाँ अरे तू तो कुछ बबलू भर कइलकै बलुओ रे बनतारे वाली हमरा ई बात सुनेलक जे ओकरा घरे जाके बबलू सबके भड़का रहल छै लेकिन देखियौ ओकरे कहै छै ने खेल बेल दाइ केना हो जाय के से में हम ओझरायल छलियै ओकरा तऽ ओना हम बुझै नहि छलियै बेटी आब की करबी देखै छियै हम कतहु अगर दोसर तेहन लड़का बढ़िया मिलतै तऽ हम तोहर शादी बियाह ओ करब बाबू अब कल शादी करबा ई साल छोड़े दो दूसरो साल शादी कर लेबे हम पोरका ठीके है बेटी लेकिन तोरो देखै छियौ तऽ हमरा नहि नीक लगैए ने दिन दू दू गो शादी बियाह टूटि गेलै ई भेलै ओ भेलै कोनो बात नहीं है आइ निकाल शादी होबे करते बाबू बुझलो हो तू चिंता नहीं कर हमरा पर। अच्छा ले, हमरा तऽ छोड़ बेटी, तू चिंता नहीं कर। हम नहीं करबै भागमे जतऽ लिखल हेतै ओतऽ हेबे करतै। ले, हम होबे करते। आबै छी कनिका ओनी से। होते जाना, हमर किस्मत शायद फूटल है, हमर शादी विवाह शायद नहीं होते आब। ए माय, तोरा मालूम छलो कि हम ऑफिस में रहै छियै, तऽ घर में तऽ सार छलै हमर, तऽ ओकरा तू कहि के तू बाजार से तू दवाई मंगा ले ने। रे बेटा, हम कथी सोचलियै, धिया पुताके कथी परेशान करू, नहि देखना सुनना है। कहले तू एबे तऽ अपने चलि जेब। आ ओना की कहै छै, कनि मनि जाँचि देतै ने बीपी केना है नहि है, तऽ आओर हमरा आराम भऽ जेतै। अच्छा ठीक है माय, चल सब कुछ चेक करवा दो, चल। आ बेटा कथी कहियौ, तखनी हमर हालत जे छलौ, एते कपार दुखाइ छलौ कनिया, आब ओकर भाय जे हो एते सेवा हमरा केलको जे आधा बुझाइ हमरा आराम भऽ गेलै। जे कुछ कही, पहिले हम कनियाके नहि समझ सकलियौ, लेकिन आब ओकरा हम देखै छियै करैत तऽ हम बुझाइ कि हम बहुत बड़का गलती कऽ लेलियै। अच्छा ठीक है माय, चल। पहिले से कहियो तऽ बाते नहि बुझै छलै हमर। आब समझि गेलियै ने। चल। कथी करू नहि करू। अहूँ ओतहि छी बैठल? झूठे के अहाँ हमरा लग लाबै छी बैठेला। अहाँ बगैर नहि मन लगी तऽ आब कथी करियै? आये मन नहीं लगे हमरा बगैर तऽ अहाँ अतनो काम नहीं करै छी, अपना मम्मी के मना नहीं सकै छियै? की करिए, हम अपना जानते तो बहुते प्रयास के लिए, लेकिन हमर माई माने वाले में से नहीं है। एगो बात कहू भोला? कथी? अहाँ एगो बेटा छी, अपना मम्मी के जे कहबै उ करतै अहाँके मम्मी नहीं। आब कते मनई हम आँय? तब अहूँके करे के मन नहीं शादी तऽ ओनाहिते करबै ने। ए भगवान, बात मिलल रहे कि नहीं मिलल रहे आँय? तऽ मिलल। सब कुछ फिक्स रहे भऽ गेल, लेकिन आब की भेलै नहि भेलै, आब की नहीं होतै। आब अहूँके करे के मन नहीं तो तऽ बात के बात नहीं है, कोनो बाते नहीं। एकटा बात के छी ललिता। कथी कहू ने? अहाँके दोसरे जोरे जे बियाह भऽ जायत ने तऽ हम जते प्यार करै छलै ने ओतने करिते रहब। झूठे के अहाँ हमरा अकेला प्यार करब, कुमार में प्यार करै छलै शादी नहि करब, शादी भेला में हम प्यार नहीं करै छी दोसर से। अहाँ नहीं करब ने, लेकिन हम करबै। हमरा लग हमर शादी नहीं होते आब, बुझलियै? हम कुमारे रहबै, हम तऽ छटुआ फटुआ छी नहि, से तेरे छटा गेल छी तऽ हमरा से शादी के करतै? एहन बात नहीं बाजू ललिता, अहाँ जब भी वैकेंसी खोलि दियौ ने तऽ हजारों गो लड़का लाइन लागि जेतै अहाँ से बियाह करे लागी। अब हम शादी करबे नहीं करबै तऽ हम हजारों गो लड़का लाइन लगे कथी करतै? यौ ललिता, मन नहीं छोट करू, नसीब अहाँके खराब नहीं है, नसीब हमर खराब है से अहाँ जोरे शादी नहीं भऽ रहल है। अब नहीं हो है तऽ जाउ ने, हमरा लग कला झूठे के बैठेला, झूठे के नाम बदनाम कला करे चाहे छी हमर, ओनो भी हमर नाम बदनाम भए गेलै से कर से नहीं। एकटा बात आरो अहाँके कहि दै छी भुला, आइ दिन से हमरा जरे भेटे के कोशिश नहीं करब, बुझली नहीं? ललिता, ललिता छोड़ू। चल माय, चल जल्दी आ, खाइ के पूरा बैठ। काजल पठिया दवाई दऽ देलकै रे। अरे कहलियौ माय। हाँ। दवाई केना खेबै से थाहो नहि। हाँ देखा देलकै, ओहिमे लिखलो है। तेना कर ना, ई सब बुझाइ घर में नहि बुझाइ बाहर कतौ गेल होइ ना, तऽ हम देखने अबै छी कतऽ गेल से। हाँ जो ना बजना ना कुछो बना देते तो न दवाई खेबै। हाँ नाश्ता पानी बना दे, तकर बाद दवाई खइहे। होते। आ काजलो के कहि देबै हम। हेतै जो कहि दे। आइ जे हमर बेटा कहूँ चलि गेल रहितियै तऽ के हमरा जैतियै अखनी इलाज करबै? तब कहै है कि पीते खीसे धर्म नाश होइ है। भऽ गेलै, आब हम तऽ कहियो सोचबो नहि करबै कि जिन्दगीमे भेदभाव करैके लागी। कहले चल भारी हम बर्तन धोइ लेबौ। हाँ। आ तू कल चला दे कनिका, के अन्हार में नहीं होत रे अकेले, ते डर लग जाई। हम चला देबो कल, लेकिन ई बहुते भारी हो गेल। ई दुनू साँय बहू कतऽ जाइ ही? देखै नहीं छी कतऽ जाइ छी से, बर्तन मोजे जाइ छी। हमरा जा तू जोरा कला बियाह करल की ओकरे जोरा कह लेती ने, दुनू गोरा के जोड़ी कते मिली है, आ ओहनो तो लगबो करै छी ने। आइए काकी, अहाँ जे एना बजै छियै, दुनिया में कतुक देखलियै अपना भाई जोरे बियाह कर? गे दीदी गे, अपना होती कइने नहीं तब दोसर के कही। हे उड़ी ढरी के बेटा नहीं तन हमरा केहन के अब अपना भाई जोरे बियाह करबे, मतार के कभी बियाह क लिया ने? हे देखू काकी, कहि दै छी, हमरा कह के हाथ कहि लो, हमरा माय पकड़ले जाइ छी, हमर माय अहाँके कथी करै आयल? तऽ कथी अहाँ अपना भाई के हाथे नहीं होई है, ओहन बात हमरा कहतै? नहीं, अहाँ कहि देली तऽ बड़ नीक, आ हमर भाई कहि देलक तऽ अहाँके छेद लागल। नहीं पहिले अहाँ कहले, क्यों कहलकै? हे जो जो आइए यहाँ एना केला बजै छी? हम गेली टोके से अहाँ ओना बजै छी, अहीं टोकलियै नहि? तोरा जब टोक लिए तऽ हम अपन दिन खराब कऽ लेली। ओहने नौकरी चोकरी करत रहबी। कथी के नौकरी? अपना घर के काम करी तऽ कथी नौकरी चोकरी करे है? अहाँ अपन घर के काम नहीं करे छियै। आ केकरो जरला से नहीं कुछो नहीं भऽ सकी। एकटा खाली भगवान नहीं जरऽ के चाही। के नहीं जरलक आ के नहीं हमरा देख कऽ घिन केलकै, लेकिन ओहि घर में हम छी कि नहीं छियै? गै दीदी। हमर साउस हमरे भेलै। के जरही एकरा से? के जरे ही नहीं जरी नहीं से ऊपर वाला सब देखे है। आ यहाँ हमरा देख कऽ नहीं जरे छियै। अहाँ तऽ रही हमरा मरबा देने आ सबटा कैल धैल अहीं के रहे। अहीं कहने रही मारऽ लागी नहीं। कहिया कहियो देखलियै, कहियो सुनलियै कान से से हमरा कहै छियै? सब कैल धैल अहीं के रही आ झूठे के कहै छी बोलो हमर सब कोनो कैल हाथ धैल नहि। हमरे रही ही। जतऽ जाके ततऽ जा तसे बेकार एकरा टोकि देली हम। अपन मुँह कहले में नहीं आ दूसरे के अभी कहेला। चल रे, चल भाई।